सब गोटे एक होई। रेडियो welcome द्वारा जनहित में जारी संदेश। अते को इंटरनेट स्लो चलैया, मन करे कि मोबाइले फोड़ दिए। हे हे, यो मोबाइल फोड़ला से कहीं इंटरनेट फास्ट चललै जो अपने के फास्ट स्पीड वाला इंटरनेट चाही त फास्ट लिंक इंटरनेट जडान करवा लिया ने, जे सबसे सस्ता आ भरपर्दो छै। हाँ यो, ई फर्स्ट लिंक इंटरनेट में जटान करवा लेबे, लेकिन एहि के लेल कतऽ जा पड़तै? जी हाँ, तऽ अपनहो सब फर्स्ट लिंक के इंटरनेट जड़ान कराबे चाहे छी तऽ आइए संपर्क करी। प्रमुख कार्यालय एसके टेक्नोलॉजी, मिर्चैया नपा 5, बिग बाजार के दक्षिण बारी साइड में। संपर्क मोबाइल नंबर 9807778184 आ 9829710900। शाखा कार्यालय कल्याणपुर नपा 12, बेल्हा के लेल 9829710901। विष्णुपुर गपा 1 के लेल 9819746664। First link, fast and reliable. Most updated news and full entertainment. Now you are listening Radio Welcome 103.5 megahertz. तन मन की आवाज। चर्चा परिचर्चा में अपने सब गोटे के स्वागत अछि। कार्यक्रम चर्चा परिचर्चा अपने सब रेडियो welcome 103.5 megahertz के हफ्ता के शनि के साँझ में 6 बजे से लऽ कऽ 7 बजे तक 1 घंटा हमरा सबके संग रहै छी। कार्यक्रम लऽ कऽ आबि गेल छी हम श्रीकांत झा अपने सबके समक्ष में। हम सब ई कार्यक्रम में प्रत्येक हफ्ता के नया सेगमेंट आ नया व्यक्ति के हम सब बजा कऽ समसामयिक विषय वस्तु पर आधारित भऽ कऽ हम सब चर्चा परिचर्चा करै छी। अपने सब के जानकारी कराबी जे अखन कोरोना के काल छै, एहि अवस्था में अपने सब सेफ भऽ कऽ रही, सुरक्षित रही। हम सब आइ वही सबके संदर्भ में विशेष कऽ कही तऽ कोरोना काल में जे स्थानीय स्तरसँ होबयवला उपचार, घरेलू उपचार आ घरेलू जे परिकार खाना जे होइ छै ओहिसँ बहुत सेवा होइ छै। जेना अपना सबके समाजमे कहल जाइ छै ओहिके सबजम, ओहिसँ की होइ छै तऽ जतेक अपने सब सतर्क रहबै ओतेक नीक रहतै। आ ओहि अवस्थामे अपने सब जे अगर अपन घरके सुन्दर बनायल भोजन खेबै, भोजन करबै तऽ आओर नीक रहतै। हमसब अपना सबके हमरा सबके सेगमेंटमे हरेक हफ्ताके हमसब हरेक रङ्गके सेगमेंट दै छी ताकि अपने सबके जानकारी हुए आ अपने सब नीकसँ सुखी आ सेफ भऽ कऽ रही। एहि सबके सन्दर्भमे हमसब आइ बातचीत करब। अखन कही तऽ अपना सबके समाज, अपना सबके गाँव टोल, अपना सबके मिथिला, अपना सबके कही तऽ पूरा तराई मधेश एकटा संस्कृति अपन बिसरि कऽ विदेशके संस्कृति आनऽके चलन देखल गेलैए। विशेष रूपमे कही तऽ एतऽके जनता सबके, एहिठमनका वासी सबके, मिथिलाञ्चल वासी सबके जे पहिनका अपन वेशभूषा जकरा कहल जाइ छै कपड़ाके पहिरन, तकर बाद कही तऽ खानाके तरीका जे मिथिला भोजन होइ छलैए पहिने, जे मिथिला भोजन केलाके व्यक्ति सबके कोनो किसिमके कही तऽ शरीरमे बीमारी नहि होइ छलैए, कहियो सब बीमार नहि पड़ै छलखिन हँ। अपने सबके जानकारी कराबी, अगर घरके बनायल भोजन अपने सब खाइत हेबै ताहिमे आ बाजारमे जाकऽ अपना सब जे होटलमे खाना खाइत हेबै ओहिमे कतेक फरक होइ छै, बहुत फरक होइ छै। किएकि होटलके खाना अपने सबके शरीरके लेल संतुलन नहि होइ छै। अपने सब घरके जे खाना खाइ छियै ओ पूर्ण संतुलन होइ छै, जाहिसँ अखनके अवस्थाके आदमी सबके, युवा पीढ़ी सबके गैस्ट्रिक अल्सर लगायतके बीमारी सब, कैंसर, अन्य अन्य बीमारी सबके शिकार देखल गेलैए। एहिके एकेटा उपचार देखल गेलै अपना सबके समाजमे सेहो, जे घरैसी खाना, अपना सबके कल्चरके खाना अपने सब ई बिसरि कऽ अपने सबके विशेष प्रकार जे कहल जाइ छै एकटा मिथिलाके भोजनके बगिया, तकर बाद एहिठमनका बहुत प्रकार सब छै, ओ सब बिसरि कऽ अपने सब जे कही तऽ पिज्जा, बर्गर लगायतके विदेशी परिकार खेबाक चलन बढ़ि गेल छै। एहिसँ की होइ छै, अपन कल्चर बिसरि रहल छै अपने सब आ दोसरके कल्चर, अर्थात कही तऽ विदेशके कल्चर अपना सब जे अपना देशमे आनि रहल छी, एकटा अपना सबके मिथिलामे असर पड़ि रहल छै। अपने सब कहै छी जे हमसब मिथिलावासी छी, मैथिल छी, लेकिन कल्चरके कारणसँ अपने सबके समाजमे दोसरके देखा सीखीसँ अपन मिथिलाके संस्कृति धरापमे देखल गेल छै। अपन मिथिला पूरा सङ्ग मिथिला धरापमे देखल जा रहल छै। तेना दोसर बात अगर करी तऽ मिथिलाके पहिरन, मिथिलाके जे पहिरन होइ छै, धोती कुर्ता, ताहिपर गमछा जे होइ छै आ ओहिमे जे छाता भऽ जाय तऽ बहुत शानदार लगै छै, बहुत नीक लगै छै। एकटा मिथिलाके पहचान छै। आ ताहिपरसँ जे अगर पान भऽ जाय तऽ आओर सोनमे सुगन्ध होइ छै। अखन ई बिसरि कऽ अपने सब हमसब फुल पेंट शर्ट, ताहिपर कोट आ टाइ लगा कऽ चलै छियै, जेकि अपन पहिरन नहि छै। मुदा अपन सबके घरमे जे पूजा पाठ होइ छै, अपने सबके घरमे सत्यनारायण भगवानके पूजा होइ, बियाह दान होइ, ताहिमे धोती कुर्ता अनिवार्य छै। किएक तऽ धोत कोट पैंट एकटा भेलै विदेशी कल्चरके कपड़ा, जे अपना सबके देह पितर पर, अपना सबके संस्कृति पर नहि सूट खाइ छै, ओ नहि यूज कयल जाइ छै। तैं लऽ कऽ अपने सबके हम आग्रह करब, अपन धर्म संस्कृति आ अपन पहचान, अपन कल्चर बचाबी। अखनका व्यक्ति सबके धोती कुर्ता की एकटा देह पर गमछो नहि राखऽ सकै छथिन, प्रतिष्ठा पर पड़ै छै रे। ओतबे नहि, अखन अपना सबके मिथिलाके पाग कहल जाइ छै। अखनके जमानामे विदेशी कल्चरके जे टोपी छै, टोपी लगबै छै, लेकिन पहिनका व्यक्ति सब अपन सबके समाजमे पाग लगबै छलखिन हँ। बहुत एहन अपन सबके मिथिला कल्चर लोप भेल जाइ छै। अखनके पहिनेके व्यक्ति सब स्थानीय स्तरसँ कही तऽ दन्त मञ्जल काल, भोरमे उठैत काल दाँत मजऽके लेल स्थानीय कही तऽ अपना सबके मैथिली भाषामे करची कहै छै, बाँसके करची या भाँटिके, मिथिलाञ्चलके एकटा प्रसिद्ध कहै छै भाँटि, ओहिके कुची बना कऽ समेत दतमनि कयल जाइ छलै, जाहिसँ दाँत मजबूत होइ छलै। लेकिन अखनके अवस्थामे विभिन्न कम्पनी द्वारा केमिकल युक्त ब्रशके प्रयोग कयल जाइ छै, जाहिसँ अपन आयु कम छै, कम भेल जा रहल छै। पहिने अपने सबके सब घरमे, दोसर उदाहरण कही तऽ गुड़, जेकि अपना सबके घर गाँव घरमे कुसियार पेराइ छलैए बरदसँ, आब दूरबीनसँ सुविधा भेल छै, लेकिन ओहि कुसियारसँ बनाओल गेल गुड़ शुद्ध भेल मानल जाइ छै। अपना सबके पूजा पाठमे या कोनो चीजके काजमे प्रयोग कयल जाइ छै गुड़, ओ अखन लोप भऽ कऽ विभिन्न केमिकल द्वारा युक्त बनाओल गेल चीनी प्रयोग कयल जाइ छै, जेकि अपना सब 70 रुपैआ 80 रुपैआ महगाई चीनी किनऽमे बाध्य छी। मुदा गाँव घरमे प्रयोग कयल गेल बनाओल गेल प्रविधि अर्थात घरायसी प्रविधिके गुड़ प्रयोग नहि करै छियै। ओतबे नहि, अखन गाँव घरके दवाइ कही तऽ कोरोनाके दवाइ गुड़गुज जकरा कहल जाइ छै, अपने सब लोप कऽ देलियै गुड़गुज, लेकिन ओ गुड़गुज अखन विश्वमे मांग भऽ गेल छै। कोरोना कालमे गुड़गुज एकटा दवाइके रूपमे प्रयोग भऽ रहल छै, साबित नहि भेल मुदा बहुत प्रैक्टिकल कयल गेल छै। ओहि सबके सन्दर्भमे हमसब समेट कऽ आइ अपना सबके मिथिलाके उजागर करऽवला, आगू बढ़ाबऽवला व्यक्ति, जेकि कहल जाइ छै समाजमे कोनो व्यक्ति आगू बढ़े तऽ हुनका टांग पकड़ि कऽ घिचल जाइ छै, एकटा अपना सबके ई एकटा कल्चरके रूपमे देखल गेलैए, एकटा व्यवहारके रूपमे देखल गेलैए। मुदा अगर अपने सबके समाज, संस्कृति, देश, वेशभूषा, अपन पहचान बचाबऽके तऽ अपन समाजमे आगू बढ़ि रहल व्यक्तिके अपने सब आगू बढ़बियौ, सपोर्ट करियौ। विभिन्न तरीकासँ सपोर्ट कयल जाइ छै, से अपने सब सपोर्ट करियौ। ओहि अनुसार अपन अपन डिपार्टसँ, अपन अपन विभागसँ, अपन अपन ठाउँसँ सब मिथिला व्यक्ति सब, मिथिलाञ्चलक व्यक्ति सब अपन सांस्कृतिक, अपन पहचान बचाबऽमे लागल छै। एहि अवस्थामे हमसब आइ एकटा चिर परिचित व्यक्ति अपने सब जगह लाइव देख रहल छी, फेसबुक लाइव तऽ अपने सब हुनका चिन्ह गेल हेबै। शायद हमरा परिचय देबऽ नहि पड़त, मुदा किछु व्यक्ति सब हुनका नहियो चिन्हैत हेबै। हुनका किछु व्यक्ति सबके लेल नवका चेहरा अपना सबके समक्ष अछि। ई एकटा एहन व्यक्ति छथिन, हिनका स्टूडियोमे लाबऽके मुख्य उद्देश्य अपन मिथिलाके भोजन, मिथिलाञ्चलक भोजन जे सदियोसँ प्राचीन कालसँ चलैत आयल भोजन अखन धरापमे पड़ि गेल छै, खतरामे छै। अपन मिथिलाञ्चलक भोजन, ओहि भोजनके उजागर करबाक लेल स्थानीय स्तरसँ लऽ कऽ देश प्रदेश आ विभिन्न देशमे जाकऽ अपन मिथिला भोजनके परिकारके बनाकऽ हुनका सबके प्रख्यात अर्थात कही तऽ विश्व स्तरमे हुनका सबके भोजन कराकऽ हमर पहचान, हमर गाँव ठामके सनेस, हमर गाँव ठामके भोजन ई रहल अछि से विश्वमे चिन्हाबऽवला व्यक्तिके हमसब आइ स्टूडियोमे बजेने छियनि। किया ओ एहन काज करै छथिन, हुनका फायदा की, एहिसँ अपन मिथिला आगू बढ़तै, अपन मिथिलाके पहचान बचतै? तऽ एहि सबके समेटमे हमसब हुनका स्टूडियोमे बजेने छियै। ओ छथि अपने सबके टोल गाँवमे रहऽवला धनुषा जिलाके सबैला सबैला नगरपालिकाके वार्ड नंबर 3 निवासी महेश शाहजी, जे एखन कही तऽ हुनका सेफ महेश शाहजी सेहो हुनकर नामसँ चिन्हल जाइ छै। तऽ हमसब बेसी टाइम नहि लऽ कऽ हुनका सब प्रत्यक्षमे हुनकर काज, हुनकर कर्तव्य, हुनकर भूमिका आ हुनकर अग्रिम योजना के संदर्भमे हमसब हुनकासँ बातचीत करबै। महेश जी, अपने के स्वागत अछि। प्रणाम, नमस्ते, नमस्कार एंड गुड इवनिंग। जी महेश जी, अखन के परिकार भोजन सब बहुत भोजन सब अखन चलि रहल छै, बहुत भोजन के अखन चर्चा में छै, परिकार बनि रहल छै। अखन अपने कथी कथी कऽ रहल छी, की करै छी अपने? सबसे पहिले हम अभी जे अपन सबके सूतल मिथिला छै तऽ हम खानाके रूपमे जगा रहल छी। हम खानाके विज्ञ छी तऽ हम खानाके रूपमे जगा रहल छी। जे अपने देखैत होबै कि दोसरके कल्चर अपना सब अपना माथा पर लग के अगाडि बढ़ रहल छी, मगर अपन कल्चर, अपन रीति रिवाज, अपन माटी, अपन संस्कार शायद बहुते भूलल जा रहल छी। तऽ वही के हम खाना रूपी हम उजागर कऽ रहल छी। तऽ केना हम खाना रूपी उजागर कऽ रहल छी? सबसे पहिले हम जते हम 2003 में होटल मैनेजमेंट कैली और 2003 से लऽ के पास आउट छी होटल मैनेजमेंट, और 2003 से लऽ के अभी तक बहुते ओहन 5 स्टार होटल, रिसोर्ट, देश विदेश सब जगह काम कऽ चुकल छी। अच्छा, सबसँ पहिने अपने ई कहल जाय जे हमरा ई शुरूमे कहक चाही, अपने के छोट जीवनी बतायल जाय पहिने अपने के, कियाकि बहुत व्यक्ति सब महेश शाह जी के छथिन नहि, बहुते व्यक्ति अहाँके महेश जी हिनकर नाम छै, महेश शाह नाम छै, लेकिन भीतर के पहचान, कियाकि अखन मिथिला के पहचान होइ छै जे अपन पूर्वज कालसँ सब गोटे के पहचान देबऽवला, ताहिसँ अपने छोटमे अपन जीवनी कहल जाय पहिले। जी अगेन सबके हम प्रणाम गोर लगै छी। हमर नाम महेश शाह भेलै, घर सबैला वार्ड नंबर 3, पापा के नाम भेलै श्री राजकिशोर शाह, और यन पापा हमार मिर्चिया में राष्ट्रीय वाणिज्य बैंक में अकाउंटेंट सेहो छलखिन हँ, अभी रिटायर भऽ के घरे छै। और हमर बाल्यकाल स्कूलिंग हम अहाँके सबैला के ठिला स्कूल से 10 पास कैली। ओहिके बाद SLC हम अहाँके कम्प्लीट कैला के बाद में 12 हमर राराबा जनकपुर से भेलै, और प्लस इंडिया के बिहार यूनिवर्सिटी से सेहो कैली, मार्क कम भेला के कारण से। और ओहिके बाद 2003 में हम होटल मैनेजमेंट पास आउट छी कलकत्ता यूनिवर्सिटी से, और 2003 से अभी तक अपने के हम काज सब कऽ रहल छी। बालकाल कहबै तऽ नेपाले में बीतलै, एहिके बाद में बहुते एहन चांस सब हमरा मिललै देश विदेश काम करऽ के। अपने इंडिया में लऽ लिअ, इंडिया में अपने के दिल्ली, मुंबई, कलकत्ता, बेंगलोर, एहिके बाद में दार्जिलिंग, एहिके बाद में अहाँके हम बनारस, सब जगह काज केलहुँ। और सब जगह काज केला के बाद में हम फिर इन गल्फ के चांस मिलल, तऽ गल्फ में हम सऊदी जद्दा ट्राइडेंट ओबराय में काम केलहुँ। ओहिके बाद अयन अयली तऽ फिर हम 2010 में 7 से 10 तक हम सऊदी अरब में छलियै। फिर ओहिके बाद अयन अयली। अयन अयला के बाद में फिर 2010 से लऽ के 15 तक हम बैंगलोर में छलियै। बैंगलोर के hotel Golden Palms spa resort, एहिके बाद TGI Friday, thanks God it's Friday, it's 2000 से ज़्यादा रेस्टोरेंट पूरा वर्ल्ड में छै एकर, एक टाइम में बहुते फेमस रेस्टोरेंट छै। एहिके बाद Underdogs sport bar and grill जे इंडिया के first sport bar and grill restaurant छै ओहिमे। एहिके बाद कैफे पास्कुची, ई इटालियन रेस्टोरेंट छै बैंगलोर में, 12 गो छै भैयन। सब जगह काज कयला के बाद में हम सब जगह काज करी तऽ मिथिला खाना के ऊपर रिसर्चो करी, तऽ सब काज कयला के बाद में 2015 से अभी तक हम नेपाल में छी। और अभी की करल छी अखन विशेष अपने? अभी हम खास कऽ के सबसे पहिले 2015 में अयलहुँ तऽ गोकर्ण फॉरेस्ट रिसोर्ट, ओहिमे हम 1 साल काज कयलहुँ, जे अपने के राजा के पहिले राजा वीरेंद्र के फार्म हाउस छलियै। जब राजा के देहात भऽ गेलखिन के बाद में ओकरा 5 स्टार होटल बना देने छै। और ओहिके बाद 1 साल ओहन काज कयला के बाद में अपने के हम अयलहुँ चौधरी ग्रुप में। तो अभी 3 साल से हम चौधरी ग्रुप में काज कर रहल छी और साथ में अपन मिथिलो खाना के हम जगा रहल छी। अखन कही तऽ देश विदेश में जे खाना के अपन अपन परिकार के जे सब गोटे जे प्रचार करै छथिन, हमर खाना ई, हमर खाना ऊ, लेकिन बहुत व्यक्ति सब अखन कही तऽ हुनके सबके विदेशी खाना सब यूज करै छै। ओहि अवस्था में अपने कथी कर रहल छी अखन? देखियौ, सब जगह हम काज कैलियै तो सब जगह हम सब खाना के कंपेयर कयला के बाद देखै छियै हमर मिथिला खाना सबसे बेस्ट है। सऊदी में रही तऽ श्रीलंकन, इंडोनेशियन, जर्मन, ओहिके बाद में बांग्लादेशी, फिलीपींस, बहुते कल्चर आदमी सबसे मिली, सबके ओहन खाना खोइयै, सबके खाना हम अपनो खइयै। जे माछक तरुआ कहै छी अपना सब, तरुआ भेलै, बड़ी भेलै, बड़ी बना के हुनका सबके दियै और माछ के तरुआ बना के दियै, तऽ सब खाइ, सब वाव कहे। ओकरो सबके खाना खइयै तऽ कोनो में टेस्टे नहीं रहे, तऽ कोनो में स्वाद पते नहीं चले कि की खा रहल छी। आ जब अपन खाना खाए तऽ ओ सब कहे हमरा फिर बोला के लऽ जाए, फिर बनायल जाओ बनायल जाओ, तऽ तेना कऽ के खैली। तब अते देखला के बाद देखली अपन खाना सबसे बेस्ट और सबसे बढ़िया, तैयो एकरा आगा क्यों नहीं लऽ जा गेल है। जे एकरा कतौ अहाँ इंडिया में जइयौ, राजस्थानी खाना, बंगाली खाना, ई खाना ऊ खाना बहुते छै। अपना मिथिलांचल में आके कतऽ छै मिथिला थाली? अपने खाना अपने सबके ठाम में अपने सब नहीं देख रहल छी। और जब अपना माटी पानी के अपना सब नहीं याद करबै, अपना माटी पानी के अहाँ सब नहीं नमस्कार प्रणाम करबै, अपना माटी पानी के अहाँ नहीं जनबै, तऽ विदेशी के संस्कृति विदेशी खाना लऽ के अहाँ सब कते दौड़बै? काल्हि के दिन में तऽ अपने माटी पाबऽ पड़त। तऽ एहि सम्बन्धी में हम मिथिला खाना के अभी बहुते काज कऽ चुकल छी। अपने 2021 के बात कहै छी, अपने के जनवरी में जे एगो प्रोग्राम भेलै IHM college Kathmandu में, हम मिथिला के 35 गो खाना के स्वरूप देलियै। ओहन से हिमालय टाइम्स में अहाँके 1 पेज छपने छै। मिथिला थाली तक हम लॉन्च कैली नेपाल में। मिथिला के नेपाल टूरिज्म बोर्ड द्वारा निष्कायत नेपाल के ई तऽ एगो सरकारी संस्था छै नेपाल टूरिज्म बोर्ड, और होटल लाइन के सबसे बड़का योगदान छै एहिमे। ओहि 5 गो मिथिला खाना ओहिमे हम लऽ जाके राखऽ में सफल भेली। एहिके बाद में हम USA में प्रोग्राम कैली, ओहिके बाद USA में हम 3 गो खाना हम अपन देखैली। एहिके बाद में बैक टू बैक चितवन में चौधरी ग्रुप में खाना सब देखैली। ओहिमे अपने के मनीषा कोइराला, राजेश हमाल, हरिवंश आचार्य, मदन कृष्ण, रवि लामछाने, विनोद चौधरी सर के पूरा फैमिली, एहिके बाद निरसा जनसन VIP list के हम खाना खैलियो, सब खाना खाइ छी। वाह, ओ सब जब पहिले बार जे देखे तऽ कहियो के हो, यो कस्तो हो, यो के हो, हम सबके एहन देखैली। कहली अहाँके जे नंगलत्ती कहै छी, हम सबैला से नंगलत्ती 500-500 पीस बना के हम ओहन जाके काठमांडू में चितवन में सबके पसकै छी। अथी अखन अपने जे मिथिला के भोजन के लेल अपने जे विश्व भरि देश विदेश में जे अपने जाके चर्चा चलबै छियै, हुनका सबके टेस्ट कराबै छियै आ एहिके जे उजागर करऽ लागल छै, तऽ अपने के सपोर्ट केहन भेट रहल अछि एहिठमका मिथिलांचल सँ? अभी देखियौ जते हम वन मैन आर्मी करै छी अभी तक, जेना अपने ही सब मीडिया पार्ट सब बहुते सपोर्ट केलकै। हम चाहै छी कि ई सब तऽ प्रदेश सरकार के काम है, एहिमे प्रदेश सरकार सब अगाड़ी आबो। कैला ई तऽ हम अपन पर्सनल के नहि छै, ई हम पूरा सामाजिक के लागी, अपन संस्कृति के लागी करै छी। तऽ हम इहो कोशिश करै छी, अपने सबके माध्यम से इहो कहऽ चाहै छी कि कम से कम एहिमे सरकारो सब, प्रदेशो सरकार सब अगाड़ी आबो। अगर ओ सब साथ देतै तऽ हम तऽ अभी अकेला अते केलियै, अगर ओ सब साथ देतै, सब मिलतै तऽ एकरा हम नेपाल के टॉपर खाना में लऽ जेबै और रात के 12 बजे तक माउंटो एवरेस्ट पर चढ़ि के हम ई साबित कऽ के देखा देबै कि अपन खाना में कते दम छै। और ई हम बहुते एहन काज अभी कऽ चुकल छी जे अपनहु सब जुड़लियै, ई सबके देखला के बादे में ई चर्चा पर चर्चा भऽ रहल छै। और thanks कहू कि अपनहु सबके जे जोड़लियै और जे अभी अपने बोलेलियै कार्यक्रम में जी, ओहिके लागी अहूँ सबके बहुते धन्यवाद। अखन जे विदेश में जे अपने गेलियै ने, मिथिला के भोजन लऽ कऽ अपने विदेश के बहुत देश में गेलियै, बहुत देश में गेला के बाद बहुत होटल में अपने समेत काज केलियै, बहुत होटल सबमे जे खाना सबके प्रकार देखलियै, अपने अपन मिथिला के भोजन आ वैदेशिक परिकार में की फर्क देखलियै? देखियौ अपने सबके मालूम होतै जे अपने सबके पहिले अपना सबके एहन भूमि एते बढ़िआँ, हिमालय से पानी गिरै छै, एहन अबै छै माटी, ओहि माटीमे सुगन्ध छै, ओहिके लागि अपना सबके खाद माल मल सब बेसी यूज नहि करऽ पड़ै छै। जे घर आइसी खाद पानी खाद मल सब छै ओही से अपना सब यूज करै छी, ओहिमे कोनो केमिकल सब नहि छै। ओहि दुआरे ई पूरा हाइजेनिक, पूरा न्यूट्रिशन, पूरा ऑर्गेनिक छै। ओहि दुआरे अपना सबके जे खाना छै, बासमती चावल वर्ल्ड वाइज फेमस छै, रहरी के दालि वर्ल्ड वाइज फेमस है। अहाँ सब कतौ एहन तरकारी सब खाइ छी, देखियौ चने के तरकारी लेबै, 2 दिन अबै तेसर दिन खराब है, मगर अपना सबके एहन लोकल तरकारी सब होइ जे होइ खाइ छी तऽ बहुते दिन से रखी। तऽ आजकल फूड जब तक अहाँ खाना पीने पर ध्यान देबै तऽ जहाँ अपने कहलियै कि गैस ई सब नहि होइ, ई बात सही छै। जब तक ई सब जते खान पान बढ़िया रहतै ओते आदमी स्वस्थ रहतै और ओते बढ़िया रहतै, ओहीमे हम उजागर कऽ रहल छी। अहाँ जे एहिमे उजागर करऽ जे लागल छी, एहिमे तऽ अहाँके बहुते बड़का बड़का व्यक्ति सब छै जे मिथिलाके नामी व्यक्ति सब छै, जे मिथिलाञ्चलके नाम कमेने व्यक्ति सब अपन जे कही तऽ प्रदेश नंबर 2 में बहुत छथिन, नेपालमे भेलै आ प्लस मिथिलाञ्चल जे कही तऽ नेपाल लगायत भारत तक छै जी। तऽ भारतमे समेत बहुत बड़का हस्ती सब छै मिथिलाञ्चलके उजागर करऽवला, तऽ अपने उजागरमे किया लागल छै? देखियौ अपने ई मिथिला खाना के देखियौ, आब जहिया से ई प्रोग्राम कैले हमरा इंडियो से बढ़िया अभी सपोर्ट आ रहल छै। ओहो सब कहलकै कि लॉकडाउन खुलला के बाद आउ, हमसब अयन से लऽ के दिल्ली तक ई प्रोग्राम लऽ के जा रहल छी। एहिके बाद एहन बहुते एहन कार्यक्रम सब छै अभी लिस्ट में छै और ई सब हम करऽ जा रहल छी। और एहिके बाद रिजल्ट अयला के बाद अपनहु सब एहिमे देखबै, अपनहु सब सुनबै। और मिथिला के है जे ई 20-25 साल पहिले ई काज होइ चाही, ओ काज अभी तक नहि भेलै। अहाँ कहबै कि कैला नहि भेलै, हम अपनो एगो आश्चर्य लगै कैला नहि भेलै। ओहन विज्ञ नहि छै सेहो बात नहि है, आ नहि करऽ सकतै सेहो बात नहि है, मगर किया नहि भेलै ओ हमरो मालूम नहि छै। तऽ अहूके खोजीमे हम छी, गाँव गाँव जा रहल छी, अपन खानाके रिसर्च कऽ रहल छी, अपन वीडियो शूटिंग कऽ रहल छी, एहि सबके बारेमे जानकारी लऽ रहल छी। और जे हमर बुक आ रहल छै टेस्ट ऑफ मिथिला, ये यूट्यूब चैनल छै, आ बुक के नाम छै कुलनरी आर्ट ऑफ मिथिला, तऽ ओहो सब बुक में हम मिथिला के जते ऑथेंटिक ट्रेडिशनल खाना सब छै ओकरा हम ओहि बुक मार्फत पसकऽ जा रहल छी और सबके देखाबऽ जा रहल छी। तऽ बुक अयला के बाद ई सब में मार्केट में एहि सबके कनिका और वैल्यू बढ़तै। और नेपाल सरकार के बहुते एहन कॉलेज सबमे सेहो हमरा पढ़बऽ के चांस मिल रहल है। तऽ बैक टू बैक बहुते एहन कार्यक्रम छै हमरा लग। अखन जे बहुत व्यक्ति सबके जे कोनो व्यक्ति आगू बढ़ै छथिन ने, हुनका बहुत बड़का समस्या सब अबै छै। अपने लगातार बहुत दिनसँ काज करै छै एहि मिथिलाके भोजनके उजागर करबाक लेल, अपनेके चुनौती की सब देखलियै अपने? चुनौती अपने कहबै, चुनौती के रूपमे हमरा बहुते चुनौती जै जैन अपने के हम प्रोग्राम जै कतहु काजो करै छलियै तऽ काजो समय आब जैन के मैनेजमेंट सब छै तऽ ओहो सब कहै छै काज ई नहि करू। कभी भी कते जगह वार्निंगो लेटर एहिपर मिलल, तऽ वार्निंग तऽ ओ अपना अनुसार से झेलतै, हम अपना अनुसार से झेलब। तऽ ई सब अबै छै, मगर ई नहि, जब तक अहाँके कोनो भी काज करबै तऽ मेहनत लगै छै। ओहि समय जब तक अहाँके कतहु पेन नहि होतै तऽ गेन नहि होतै, ई बात अपने याद करबै। तऽ ओ सब एगो पेन ओहिके हमरा एगो प्रॉफिटे तरीका से हम लऽ के ई सब अगाड़ी बढ़ रहल छी। अपने जे हिंदी में कहावत है, दिखता है तो बिकता है, तऽ हम तऽ ओ दुनू काज कऽ रहल छियै। तऽ ओहि सबके संदर्भ में हम ओहिके जनै छियै, एगो हमरा उपलब्धिये हब, एहि अनुसार लऽ के हम एकरो सबके हम जा रहल छियै अभी के दिन में। अखन जे कही तऽ बहुत व्यक्ति सबके जे अपन मिथिला के परिकार की छै से मालूम नहि हेतै, नहि छै। पुराना पुस्ता के जे व्यक्ति सब छथिन हुनका सबके मात्रे मालूम छै कि मिथिला के भोजन ई सब छै। और एक बार अपने सम्पूर्ण जन समुदाय में अपने मिथिला के भोजन की सब छै आ एकर फायदा की छै से स्पष्ट कयल जाय ने। देखियौ, अपने सब खैने होबै जब ठंडा होइ छलियै, जब ठंडा के टाइम अबै छलियै, अपना सबके खेती होइ छलै, अपना सब तऽ खेसारीके गोदलो खैने होबै, ओकरो हम इंटरनेशनल करऽ जा रहल छी। बगिया खैने होबै, बगियाके तऽ करीब करीब हम ई सब भऽ गेल छै, हम कते जगह प्रोग्राममे राखि देने छी। अपने सब कदीमा साग खैने होबै, कदीमा सागके तरकारी बनेबै, उनको हम कर रहल छी। हमरा लिस्टमे जेना भेलै बथुआ सागके सूप, कदीमा सागके तरुआ, दालि भात तऽ बेसिक भेबे केलै, जे मिठाई सबमे अबै छै सकरौरी, मखानके खीर, एहिके बादमे अपना सबके तरुआ, एहिके बाद अपना सबके माछक झोर कहै छै, झोल नहि कहै छै, अपना सबके माछक झोर कहै छै, ओ भेलै। मिथिला थाली तऽ हम लॉन्च कइए चुकल छी। एहिके बादमे अपना सबके जते तरकारी भेलै, तिलकोरके तरकारी होय, अपना सबके आमके कुच्चा होय, पोठिया माछके चटनी होय, डोकाके तरकारी होय, ई सब अभी हम बुक के थ्रू मार्केट में लाबि रहल छी और एहि काज पर हमर भऽ रहल छै। अपने जेना कहै छी अरुआ के तरुआ, उ सब छै, तऽ तरुआ तऽ बहुते, परोड़ के तरुआ तऽ बहुते फेमस है, अरुआ के तरुआ तऽ नहि फेमस है। जे अपने सबके मधुश्रावणी होइ छै ओहि सबमे बहुते एहन खाना होइ छै जकरा अहाँ बारा कहै छियै, जे दालि के बना के अपने सब खायल जाइ छियै, तऽ ओहो खाना सब हम सब एहिमे बुक में हमर सब रहतै झलकैत कि अपन अपन समुदाय है, अपन अपन कल्चर है, तऽ नोट के साथ ई सब हम करऽ जा रहल छी। विशेष कऽ तिलकोर के जेना पात होइ छै ओहि तरल जाइ छै ने, एकटा अपना सबके मिथिला में एकटा महत्वपूर्ण मानल जाइ छै, तिलकोर पात के शुद्ध मानै छै। लेकिन जे व्यक्ति सब नहि देखै छै तिलकोर के, ओ व्यक्ति सब तिलकोर के साइड लगा दै छथिन, फेकै छथिन नहि। जी, बहुते फायदा छै। आइ के दिन नहि, आइ से बहुते साल पहिले एहि सब पर रिसर्च भऽ गेलै। एहि सबके हमसब हरेक खाना के लाइव टेस्ट करै छियै, कोनो खाना बनबै छियै लाइव टेस्ट करै छियै नेपाल सरकार फूड कॉर्पोरेशन में, फूड कॉर्पोरेशन में। मिथिला भोजन के फायदा की छै? फायदा की है मिथिला के, अपने ई सोचियौ कि अपना सबके कते नदी नाला है, अहाँ पूरब से पछा तक पड़ियौ तऽ अपने सबके कते नाला है, तऽ जते भी एहन उपजौनी होइ छै, जते होइ छै ऑर्गेनिक होइ छै, ओहि सबके केमिकल नहि होइ छै। अपन सबके जतबो खाना खेबै अपने एहन देखियौ पैकेट के खाना कम यूज होइ छै, जते होइ छै लोकल ऑर्गेनिक होइ छै, तऽ ओहिमे अपने सब बीमारी नहि पड़बै। गैस्ट्रिक होइके कारण की छै? अहाँ खाना खैले नहि पचलै, तऽ नहि पचलै तऽ कारण की? फूड पॉइजनिंग होइ छै, जे केमिकल सब ओहि सबमे मिला लै छै। एहिमे जेना इहो होइ छै ने, जेनाकि कते व्यक्ति सब अखन के नया युग में फ्रिज के पानि, जी जी जी, तकर बाद अहाँके मतलब फिल्टर के पानि, लेकिन अपना सबके जे पहिनका जमाना के छलैया जे मटका, मटका मटका के पानि धर धर के भोर राति में रखै छलै मटका में पानि, आ भिनसर में जे मटका के पानि पीला बाद पूर्ण गैस्ट्रिक बंद भए छलै नहि। लेकिन अखन ओ बात देखल जा रहल छै, अखन लोप भऽ रहल छै। पहिने जे कहै छलै लोक अखन डोल बाल्टीन में पानि रखै छै, मुदा पहिलका जमाना में जे घैल घैला घैल में पानि रखै छलै, घैला रहै छलै, घैला में जी जी जी। और हम मटका चायो नेपाल में हम इंट्रोड्यूस कऽ देलियै, जे पहिले माटी के स्वादे कुछ और है। एकर विशेषता की छै? विशेषता ई छै कि पहिले जते होइ छलै माटी के चाय में जे फ्लेवर जे माटी के अबै, ओहिसे एगो शुद्धिकरण होइ। अपना सब पूजा सब होइ छै तऽ माटी से लिपै छै, गाय के गोबर से लिपै, कारण की छै? ओहो में एगो खुशबू अबै छै, ओहि माटियो में अपना सबके एगो ऊर्जा पैदा होइ छै, ओहि सब ओहो के कारण सब ई सब बहुते एहन एहि सबके सेंटेंस सब है कि एहि सब पर अभी बहुते एहन हम रिसर्चो कर रहल छी और काजो कर रहल छी। जे एकटा बात इहो देखल गेल छै, माटि के जखन बनै छै बर्तन, अखन दही अपना सबके जे समाज में दही जे पौरै छै, मिथिलांचल के दही दही चीनी नामी छै। जी जी। दही जे पौरल जाइ छै तऽ अहाँके दही मटकोरी में जे रखै छै, मटकोरी या छाँछ कहै छलै पहिने अपना सबके मिथिला में, मटकोरी या छाँछ में रखै छलै, तऽ की होइ छलै तऽ दही के पानि ओ छाँछ माटि पूरे तनै छलै अपना दिस, ओ दही बहुत बेस्ट होइ छलै, बहुत नीक जकाँ जन्मै छलै। लेकिन अखन के अवस्था में जे स्टील के बर्तन में रखला बाद ओ दही घरे के रहै छै, महींसे के दूध के बनल जाइ छै, लेकिन ओ दही पूरा पानि पानि भए छै। तऽ की कहै छै जे दूध में पानि मिलायल छलै, लेकिन एग्जैक्ट की छलै से अपने एक बार स्पष्ट कर। देखियौ, अहाँ कहै छी दूधमे पानि मिलायल छलै गाँवमे, तऽ दूधमे पानि पहिले मिलबै नहि छै। अहाँ जतऽ केकरो घरे जेबै दूध लेबै तऽ भैंसी दुहै छै तब अहाँके लेली। शहर जकाँ नहि ने है कि पैकेट वाला दूध अवेलेबल छै। अहाँ देखियौ दूधमे जब कभी भी अभियो गाँव सबमे जाउ तऽ अहाँके माटीके जे भाडो छै अपना सबके ओकरा कथी कहै तौला कहै छै, छै। तौला आओर अथी कहै छलियै, कथी कहै, छाँछ। छाँछ और है जाहिमे दूध मटकूरी। मटकूरी सब कहै छी। तऽ अभियो भी मटकूरी सब लेबै जे कन्तरी कहै छलियै। कन्तरी। कन्तरी, तऽ कन्तरी जे कहै छलियै तऽ कन्तरीमे अभी जे अहाँ दही खेबै तऽ ओहिके टेस्ट देखियौ कते सोनगर लगै छै। लेकिन एकटा बात इहो देखल गेल छै, अखनका जे स्थानीय स्तरमे जे होटल सब छै, अखन ई लागू भऽ रहल छै, स्थानीय स्तरके जे होटल सबमे अहाँके एकटा कटिया कहै छै, जे कटिया चाह कहलियै अपने, जी जी ओहि कटियामे दही आ प्लस दोसर दिस की देखल गेलै तऽ अखन अपने सब होटलमे खेने हेबै, सब गोटे खेने हेथिन, जे होटलमे जे रसमलाई कहै छलै ने। जी जी, रसमलाई। कटियाके रसमलाई एकटा उत्तम मानल जाइ छै, स्वादिष्ट होइ छै से कहिके ओसब होटलमे अखन विशेष प्रख्यात देखल गेलै। तऽ एहिसँ की भेलै तऽ अपन मिथिलाके कल्चरके जे सामान सब जे छै, ई सब एकटा मिथिलाके सामान भेलै, कल्चर सम्पत्ति भेलै, एहि सम्पत्तिके कतौ न कतौसँ उजागर समेत देखल गेलै। जी जी। एहि अवस्थामे एखन जे अपन मिथिलाके आरो संस्कृति सब जे भेलै, आरो अखन विशेष रूपमे कही तऽ पान कटिया तकर के बाद कटिया मीट मांसो छै अहाँके। बर्दीवास जाउ यानी जाउ गाँव सबमे कटिया मे कटियाके मांसो मांस होइ बनै छै, ओते टेस्टी होइ छै, अहाँ खयबो करबै तऽ वाव करबै। अखन अपना सबके जे पान मखान एकटा जी। कही तऽ बहुत फेमस चीज होइ छै, मिथिलाञ्चलके शान भेलै पान मखान। अखनके अवस्थामे पान किछु मात्रामे देखल गेलै तऽ मखान लोप भऽ गेलै। जी। एकरा सबके उजागर करऽ लेल, अपन मिथिला समग्र मिथिलाञ्चलके आगू बढ़ाबऽ लेल, उजागर करै लेल आ विश्वमे पहचान कराबऽ लेल जे हमर मिथिला ई अछि, ई देखाबऽ लेल की करऽ पड़तै महेश जी? देखियौ अभी अभी जहिया से गाँव पालिका नगर पालिका भेलियै तऽ जते पोखरि सब सरे सार्वजनिक टाइप के तऽ सब की करै छै, भरा के हमर है के कब्जा करै छै। तऽ जब भी पोखरि सब भरेतै तऽ हम मखान कतऽ से अबै छलै? पोखरि मे अबै छलै। अभी अहाँ देखियौ गाँव गाँव मे जाउ, 10 गो पोखरि तऽ देखियौ 2 गो 3 गो पोखरि भरा के बराबर कऽ देलकै आ सब सम्पत्ति फाँट कऽ रहल छै। तऽ अहाँके मेन स्रोत स्रोतक अहाँ मारि देबै तऽ सामान अहाँके क्या मिलतै? तऽ ओहो सब भऽ रहल छै। अपने के मखान सब छै जे मखान मिथिले अंचल मे पबै छै और कतौ नहि पबै छै। नहि पबै छै। मखान के खीर कहै छै कि जे पानी मे अपना सबके होइ छलै। हरेक पाबनि तिहारमे जी जी मखान राखल जाइ छै, शुद्ध होइ जी छै। जी, आ जे अपना सब पानी मे सिंघाड़ा पबै छली गे, ई अपने के याद है कि नहि? सिंघाड़ा। उ कतऽ गेलै जे उ बहुते ऑर्गेनिक और बहुते बढ़िया छै? तऽ इहो काज सब की की सब लोप ओहे भेल जाइ सिंघाड़ा छै। सब, ओहे सिंघाड़ा के नाम अखन जे बाजार में जे पायल जाइ छै, दुकान सब, होटल में, ओहे सिंघाड़ा के, ऑर्गेनिक सिंघाड़ा के नाम ई कन्वर्ट कयल गेल छै। जी जी, हाँ, तऽ ओहो छै। एहिके बाद मे ऑर्गेनिक पार्ट सब दिन दिने हरायल जाइ, तऽ ओहिके अपना सब नहि संरक्षण करबै तऽ काल्हिके दिनमे जे पहिले अपना सबके बा जे बाबा सब 105 बरस किया जियै छलियै, अभी 60 बरसमे कैला दम तोड़ि दै छी? कारण डिफरेंट अहाँ यन एतऽ से छुटियाउ तऽ ओहो सब अभी अपने दिन बाय दिन देख रहल छी। सन्तोष महेश जी, आब हमसब अंत मे आबि गेल छी। अखन एकटा अपने के हम राजनीतिक प्रसंग शुरू करब। जखन प्रदेश नंबर 2 के जे मधेश प्रदेश केओ कहै छै, केओ कहै छै मिथिला भोजपुरा प्रदेश, केओ कहै छै मधेश प्रदेश, मिथिला मधेश प्रदेश, अपने के विचार में की होबाक चाही आ की होबाक चाही? अहाँके मधेश कतऽ से एलै? मधेश अहाँ कहबै केकरा? अहाँके मधेशके कोनो अपनेके ओहिके कोनो परम्परा छै? कोनो रीति रिवाज छै? कोनो ओकर संस्कृति छै? मिथिलाके छै कि नहि? तऽ अहाँके केओ एक दू आदमी अपन फायदा के लागी ओहिके कुछो कऽ देतै तऽ केओ जनता तऽ मानऽ के लागी तैयार नहि होतै। मिथिला के तऽ आइ नहि, वर्षो वर्ष त्रेता युग से छै। मिथिला कहै छलै केकरा? जानकी जी के मिथिला नाम छलियै। अपना सबके शुद्धिकरण के मिथिला नाम छै। तऽ अहाँके जे ओरिजिनल छै तऽ ओहि पर तऽ अहाँके चाहे हमरा राति के 12 बजे अहाँके एक्सेप्ट करऽ पड़त। मधेश के कोन राजनीतिक छै? मधेश केकरा कहै छै? कोनो इतिहास में लिखल छै तऽ ओहो बतायल जाउ अपने। अगर है तऽ ओहो पर हम कनिका विचार करबै। आ मिथिला के तऽ छै हमरा विचार से तऽ हमरा अपने के कभियो कहब तऽ मिथिला प्रदेश तऽ ओ तऽ ई तऽ स्वाभाविक बनै छै। अपन अहाँ रीति रिवाज कल्चर के बिसरि जेबै तऽ काल्हि के दिन में अहाँ तऽ बाद में वर्गीकृत भऽ जायब, कुछो अपना सबके पास नहि रहत। अंत में की कहबै अपने मिथिलांचल वासी के? देखियौ, मिथिलाञ्चलवासीके हम इएह कहऽ चाहबै कि हम सेफ छी तऽ हम खानाके लऽ के चलै छी, तऽ अपने घर घरमे जते छी मिथिलाञ्चलके जे खाना छै ओकरो अहाँ बनाउ, खाउ, टेस्ट करू आ खयबे करै छी। आओर ओहिके की भेलै, एगो नया रूप दिअके जे अहाँ सब जनै छी कि जते खाना सब छै कते बढ़िआँ छै जे अपने सब घरमे खायल छी, देसी घी खयने छी, अयन खाइ छी तऽ तीन घर ओनी महकै छै, गमकै छै। आओर बासमती चावल जे खाइ छलियै अपने सब एहि घरमे बनै छलै तऽ ओहि घरमे होइ छलै, तऽ क्वालिटी सब बढ़िआँ छै। हम अपने सबके संदेश इएह करब कि जे अपन पहचान है, जे अपन माटी है, जे अपन कल्चर है, जे अपन संस्कृति है, ओहिके अहाँ बचाउ आओर हम ओहि पर ध्यान दियौ आओर ओहिके लऽ कऽ आगाँ चलबै तऽ बढ़िआँ होतै। जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद महेश जी, जे हमरा सबके टाइम मिला कऽ स्टूडियो में के लेल। आदरणीय मित्र सब, अखन अपने सब सुन रहल छी कार्यक्रम चर्चा परिचर्चा रेडियो welcome 103.5 मेगाहर्ट्ज पर। हम सब आइ बातचीत करै छलहुँ जे मिथिलाञ्चलक भोजन, मिथिलाञ्चलक परिकार आ मिथिलाञ्चलक संस्कृति बचायब कोना कऽ, एहिपर सब गोटेके अवश्य आगू बढ़ऽ पड़त। सब गोटेके एकताबद्ध भऽ कऽ अपन मिथिलाञ्चलक पहचान, अपन स्थानीय स्तरके जे मान सम्मान बचाबऽ लेल सब गोटेके आगू बढ़ैटा पड़त। आ जे व्यक्ति बढ़ै छै हुनका सपोर्ट कऽ कऽ अपन सब अपन मिथिलाञ्चलक नाम जरूर रोशन करी। अते कहत हम कार्यक्रम सञ्चालक श्रीकान्त झा एहि ठाम बिदा चाहै छी। नमस्कार।